हेतै। यूट्यूब पर लाइव हम मात्र एक बेर एहिसँ पहिले आयल छलहुँ आओर आइ सोचलहुँ कि जतेक भी हमर सोशल मीडियाके जे भी मतलब जगह यऽ, सब जगह लाइव आबी आओर अहाँ सबसँ बात करी। आओर अहाँ सबके पता यऽ कि आइ मदर्स डे छियै आओर मदर्स डे तऽ मतलब हम एना ओहि तरहके आदमी छी जेकरा कोनो फर्क नहि पड़ै छै कि आइ मदर्स डे छियै कि नहि छियै। हमरा लेल हरेक ओ दिन जे छै, ओ माँके लेल दिन छै आ जे मतलब जन्म देलकै, तऽ ओकरा लेल स्पेशल दिन किया। लेकिन चलू, हम इएह बहाने पूरा एक साथ पूरा दुनिया जे छै माँके गाथा गबै छै आओर एहि दुनियामे हरेक आदमी जे छै, ओकर माँ छै। यदि हम हमर माँके तारीफ करै छी, तऽ ओकरो माँ छै, ओकरो लागैत हेतै, ठीक छै, हमर बेटा एना करत। तऽ बहुत नीक एकटा मतलब चीज छै मदर्स डे के। हमरा लेल दिलसँ कही तऽ हमरा बड्ड नीक लागि रहल यऽ कि अपन माँके लेल हम बात कऽ रहल छी। नहि तऽ अपन जे रोजमर्राके जिन्दगी छै, ओहिमे बहुत ही मतलब टाइम ककरा पास छै? ने आदमी एते बिजी भऽ गेल छै कि माँओ लेल टाइम नहि निकालि पबै छै। बहुत अजीब हाल छै दुनिआँके। आओर अहाँसभ यूट्यूबो पर जे छै धीरे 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 ही सही 1600सँ ऊपर सब्सक्राइबर भऽ गेल यऽ। ई हमरा लेल बहुत गर्वके बात यऽ। आओर अहाँसभ जतेक सपोर्ट करबै, जतेक ज्यादा मतलब हिम्मत देबै हमरा सबके, हम ओतेक ज्यादा काज करब। आओर कियाकि सोशल मीडिया पर अहाँ सब पता एकटा रिपोर्ट नामक बीमारीसँ जे छै पेज हमेशा मतलब बहुत आदमी लग नोटिफिकेशन नहि जाइ छै। तऽ हम चाहै छियै कि ओ दर्शक जे फेसबुक पेज पर छथिन, ओ यूट्यूबो पर एथिन। एक से एक वीडियो अहाँ सब कमेंट कऽ कऽ बता सकै छी, अहाँ सबके सबसँ नीक वीडियो कोन लागैए। कियाकि नानी जीके कहानी छै, हमर हरेक टॉपिकके बातचीत छै, गेस्टके बजबै छी, ओकर सृष्टिके वीडियो छै, बहुत सारा शॉर्ट्स वीडियो रहै छै। तऽ कोशिश रहै छै अहाँ सबके इंटरटेन करैत रही आ हरेक तरीकासँ अहाँ सबके किछु ने किछु, किछु ने किछु हमेशा देखबैत रही, जाहिसँ अहाँ सबके बहुत नीक लगतै। आओर अहाँ सबके सपोर्ट करऽ पड़त। आइ नहि तऽ काल्हि ई बुझियौ कि एतेक मेहनत करब अहाँ सबके लेल आओर एहि तरीका कंटेंट अनैके कोशिश करब जे कंटेंट अहाँ सब देखनाइ डिजर्व करै छै। कियाकि आइके पता यऽ कि अहाँ गारंटी नहि लऽ सकै छी कोनो भी पेज पर कि वीडियो अपन परिवार संगे देखिए कि नहि देखिए। कियाकि कोनो भी वीडियोमे एहन एहन नीकसँ नीक पेजके देखलियै, एहन एहन शब्द यूज भऽ जाइ छै जे अहाँ कतहु ने कतहु अपना आपमे शर्म हुअ लागत, अरे यार, ई हम किया देखै लए बैस गेलहुँ। तऽ नानी कहानी पर ओहि चीजसँ अहाँ बेबाक रहू, अपन फुल फैमिली संगे एन्जॉय कऽ सकै छी। हरेक शोज, हरेक वीडियो, हरेक चीज जे छै, अपन पूरा परिवार संगे बैस कऽ देख सकै छी। तऽ एहिके लेल पेजके अहाँ सबके आगू बढ़बऽ पड़त। अखन हमसभ बहुत कम बजटमे काज करै छी, लेकिन अबैवला टाइममे जे छै अहाँ सपोर्ट करबै तऽ अहाँ ई सोचि सकै छी, नानी कहानियोसँ जे छै बहुत एहन एहन चीज सब अहाँ सबके देखायब जे मतलब नीक लेवलपर बनाकऽ अहाँ सब सङ्गे मतलब भऽ सकैए अबैवला टाइममे बहुत पैघ पैघ बैनर सङ्गे हमर सबके काज देखबै, हमर सबके नाम देखबै। लेकिन एखुनका टाइममे अहाँके सपोर्ट करऽ पड़त। अहाँ सब सपोर्ट करबै चैनलके कि हम अहाँके वादा करै छी, अबैवला टाइममे जे छै ई मिथिला के हमसभ जे छै से मैथिल तक नहि पहुँचबै, जे मैथिल नहियो छथिन अपन काजके जरिए हुनको इम्प्रेस करबै। तऽ अहाँसभ प्लीज चैनल सपोर्ट करियौ, सब्सक्राइब करियौ, लाइक करियौ आओर ज्यादासँ ज्यादा आदमी कहियौ कि एकटा नानी कहानी एकटा पेज छै कुन्दन झाके, ओकरा सब्सक्राइब करैके लेल। जय मिथिला, जय मैथिली।